वैदेशिक रोजगार में जायवला प्रदेश नंबर 2 के युवा सबके आब बिना बन्हकी सहूलियत कर्जा उपलब्ध हैत। बीतल सावन में प्रभु तथा एसबीआई बैंक यूके एड के सीप परियोजना आ प्रदेश सरकार बीच भेल समझौता बमोजिम माघ 15 गते से कर्जा देबऽ शुरू केलक अछि। रिपोर्ट। नेपाल से हरेक दिन 1000 से लऽ कऽ 1500 गोटे वैदेशिक रोजगार में जा रहल छै, जाहिमे से करीब 1/3 युवा प्रदेश 2 रहै छै। जनकपुर धाम स्थित श्रम कार्यालय के अनुसार प्रदेश 2 से हरेक दिन करीब 250 से 300 गोटे वैदेशिक रोजगार में जा रहल छै। एना कऽ वैदेशिक रोजगार में जाय वाला में अधिकतर निम्न आ मध्यम वर्गक रहै छै। ओ सब साहु महाजन समक्ष घर जमीन बनकी राखि कऽ 36% धरि ब्याज में कर्जा लऽ कऽ अपन आ परिवारक सुंदर भविष्य खोजऽ खाड़ी देश में जाय बाध्य बनैत आयल छै। एना कऽ वैदेशिक रोजगार में जाय वाला सभक लेल प्रदेश 2 सरकारक प्रयास सीप परियोजना आ विभिन्न बैंक के सहकार्य में प्रदेश में बिना कोनो बनकी सहूलियत वैदेशिक कर्जा के योजना आनल गेल छै। ई योजना माघ 15 गते से प्रदेश 2 के 8 जिला में लागू समेत भऽ चुकल छै। कोन कोन बैंक से सहूलियत कर्जा भेटत? वैदेशिक रोजगार में जाय वाला प्रदेशक सब अर्थात सप्तरी, सिरहा, धनुषा, महोत्तरी, सरलाही, रोथड़, बारा आ परसा के युवा सबके सहूलियत वैदेशिक कर्जा भेटत। एकर लेल प्रदेश 2 सरकार सीप परियोजना 2टा बैंक संग समझौता केने छै, जाहिमे एसबीआई आ प्रभु बैंक रहल छै। एहन सेवा देबाक लेल दुनू बैंक के जिला सब बांटल गेल छै, जाहि अनुसार प्रभु बैंक के 5टा जिला सप्तरी, सरलाही, रोथड़, बारा आ परसा के जिम्मा देल गेल छै। तहिना एसबीआई बैंक के सिरहा, धनुषा आ महोत्तरी के जिम्मा देल गेल छै। कतेक रुपैया धरि कर्जा भेटत? वैदेशिक कर्जा अंतर्गत विदेश जाय में लागऽ वाला खर्चक 90% धरि अथवा 1,50,000 रुपैया धरि देल जायत। कर्जा बापत देल जाय वाला रकम में बैंक 11.44% वार्षिक ब्याज लेत। कर्जा चुकता के अवधि 2 वर्ष 3 महीना देल गेल छै, जे प्रत्येक महीना किस्ता में तिरऽ पड़त। हामीले माइग्रेन्ट लोन वैदेशिक कर्जा ल्याएका छौँ। त्यो कर्जा चाहिँ उहाँहरूले आफूलाई जान लाग्ने खर्च जति खर्च लाग्छ त्यसको 90% सम्म ब्याङ्कले 90% अथवा 1.5 लाख जुन मा गएर मिट हुन्छ अथवा जुन बढी हुन्छ त्यसमा त्यो चाहिँ हामी प्रोभाइड गर्छौँ। त्यसमा चाहिँ त्यो चाहिँ हामीले आफ्नो आधार दरको 1.5% माथि भनेको मतलब आजको मितिमा एसबिआई ब्याङ्कको 11.44% चाहिँ उहाँहरूले त्यो सुविधा उपलब्ध गर्न पाउनुहुन्छ। त्यो कर्जाको अवधि चाहिँ 2 वर्ष अथवा भ्यालिड भिजाको भ्यालिडिटी, इम्प्लोइमेन्टको भ्यालिडिटी भनौँ न, भिजा चाहिँ कति अवधिको लागि उताको उसले गरेको छ त्यो अवधिसम्मको लागि हामी लोन प्रोभाइड गर्छौँ र 3 महिना यसमा चाहिँ हामीले ग्रेस अवधि राखेका छौँ ताकि जाने विदेश जाने वैदेशिक रोजगारमा जाने मान्छेहरूलाई चाहिँ सेटल भइसके पछाडि पेमेन्ट सुरु होस्, भुक्तानीको अवधि सुरु होस् भन्ने हिसाबले 3 महिनाको ग्रेस अवधि पनि राखेका छौँ। त्यो अवधि गर्दाखेरि 2 वर्ष प्लस 3 महिनाको अवधि हुन जान्छ। कर्जा लेब की करऽ पड़त? वैदेशिक रोजगार में जेबाक लेल आब घर जमीन बनकी नहि राखऽ पड़त। एहन कर्जा लेब वैदेशिक रोजगार में जाइत काल लेल जायवला कागज पत्र मात्र पेश करऽ पड़त। ई योजना अंतर्गत वैदेशिक रोजगार में जायवला युवा सबके पासपोर्ट बनौला बाद बैंक में नागरिकता, पासपोर्ट आ 4 प्रति फोटो सहित निवेदन देबऽ पड़त। एकर बाद बैंक ओहि व्यक्ति के नाम में बचत खाता खोलत। एकर संगे वीसा, श्रम स्वीकृति, मेडिकल रिपोर्ट सहित के प्रतिलिपि देला बाद 5 दिन भीतर कर्जा उपलब्ध करेबाक व्यवस्था कयल गेल छै। यसमा हामीले कुनै सिफारिस अथवा यस्तो जरुरी छैन। यसमा चाहिँ उहाँले आएर ब्याङ्कमा निवेदन दिने, निवेदन दिए पछाडि ब्याङ्कले आफ्नो भ्यालिड भिजा, इम्प्लोइमेन्ट रेकर्ड, श्रम स्वीकृति, मेडिकल इन्सुरेन्स यो सबै डकुमेन्टहरू हामी कलेक्सन गर्छौँ उहाँहरूसँग। अनि कलेक्सन गरिसकेपछि यो सबै सम्पूर्ण लाग्ने खर्चमध्ये चाहिँ 90% खर्च चाहिँ ब्याङ्कले लोनको रूपमा दिन्छ, ताकि त्यो 1.5 लाखभन्दा फेरि माथि चाहिँ एउटा हामीले स्टडी गरेर बनाएका छौँ, 1.5 लाखसम्मले लगभग पुग्छ भन्ने आधारमा हामी 1.5 लाखसम्म दिन सक्छौँ। ई योजना सँ साउ महाजन सँ कर्जा लऽ कऽ वैदेशिक रोजगार में जेबाक बाध्यता किछु हद धरि समाधान हेबाक मुख्यमंत्री लालबाबू राउतक विश्वास अछि। ओ आब वैदेशिक रोजगार में जायवला युवा सबके तालीम लऽ कऽ लुरि ढंग सीख कऽ जाय सेहो सुझाव दऽ रहल छथि। अगर वो जाते हैं वो सारे लोग से आप लोग जुड़िए, वो सारे लोग जो आज मीटर ब्याज के चलते वो पीड़ित है, मीटर ब्याज की वजह से वो दुखी है, उनको आप राहत दीजिए। दुनिया आप लोग का बैंक में रहता है, आप लोग ऐसे 1000, 2000, 10,000 के तालीम देने में क्या लगता है? आखिर यहीं से आप लोग का भी इनकम होता है। तो मेरा भट्टागर जी से अनुरोध है और आप सबसे भी है, जो वैसे लोग को स्पेशल तालीम दीजिए, जैसे आपने शुरू किया प्लम्बिंग के तालीम शुरू किया, इलेक्ट्रीशियन का है, बहुत सारा चीज है जो आप कर सकते हैं, जो आप सहयोग कर सकते हैं। देशक सातों प्रदेश में सँ सबसँ बेसी बेरोजगारी प्रदेश 2 में देखल गेल छै। नेपाल श्रम शक्ति सर्वेक्षणक प्रतिवेदन अनुसार प्रदेश 2 में 20.1% बेरोजगारी दर रहल छै। एक दिस गरीबी तऽ दोसर दिस बेरोजगारी के कारण घर जमीन बनकी राखि कऽ विदेश जाय बाध्य बनैत आयल युवा सभक लेल ई योजना सँ आर्थिक भार में किछु सहजता हेबाक विश्वास छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाहक संग अजय शाह शिवा।